हाँ। केना बैगन दै छियै यै? 50 रुपए किलो छै। ओ बैगन अते सुटका सुटका बैगन 50 टका। अहाँके देखै नहि यऽ, पूरा बिहार बाढ़ि मे दहाइ छै आ इहो मिल जाइए। अहाँ सबके मिल जायत तऽ 2 टका फुटानी करै छी। पहिले जे अहाँके बैगन में जे दाम छलै, एहना बैगन खेतै हैं? पहिले सीजन के छै, लेकिन बिना सीजन के सामान छै। पहिले जे भौजी अहाँके बैगन में जे दाम छलियै से आब नहि। हे, लेब तऽ लिअ आ दू भौजी! टका अथी करै छी। भैया जे लऽ कऽ अबै छलै बैगन, हे मोटगर मोटगर, हे लम्बा लम्बा। रहै हँ, छलै। तऽ आयब तऽ भैया से लऽ लेब, जाउ। आ अहाँ नहि देबै बैगन से? लेब तऽ लिअ ने। छोट छोट बैगन जे पातर ई पातर। बैगन सब कतऽ से लौलियै? सबटा सड़ल है बैगन। कतऽ से लेब? कोरियानी से अनै छियै सब। जेना कतऽ से बुझाए अनबै? बैगन के नकुआ मार देल छै। हाँ हाँ हाँ। अहाँ सबके नहि गपे खाली निकलै, लै वाला तऽ नहि छी, खाली आब फुटानी। ए पाइ छै कि? ए दोस्त, पाइ छै तो लेबै। आ उधारी न। ए उधारी लेब पाइ तऽ लिअ, देबो। भीड़ नहि लगाउ, जाउ। ए आओर भौजी, नहि की हेतै नहि लेब। भौजी, हँ। ई बैगन जे खेबै तऽ सौंसे देह तऽ दिने भऽ जेतै। हैं? डॉक्टर हम इलाज करा लेब जाके। ई मत खाय के तंगी जे रहे, नहीं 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 नहीं। हाँ, पहिले हाँ, बाहर हाँ। जकाँ देह नोचैए अहाँ सबके तऽ बाद मे तऽ नोचबे करत। भैया जे अबै नया नया मे बैगन लऽ कऽ, हे मोटगर मोटगर, हे लम्बा बैगन। भैया जकाँ बैगन एकरा कहाँ है भौजी के रे? हँ, तऽ आयब तऽ ओकरे से लऽ लेब, जाउ। आ लेब तऽ लिअ। 10 टका में 5 किलो देबै? हँ, जाउ जाउ जाउ। देबै? बेचै छियै हम एहन बैगन, जाउ। ए, ए, रुक, 20 रुपया में हुंडा हुंडी टोकरी दऽ दियौ। कहने छै मुँह मे मोहि ले मुँह बरफे, एकरा 20 रुपया मे बैगन दै छै। जाइ छी कि नहि बस? देखी रे। नहि छै मन नहि आबैया दोकान पर अथी करै ई लए। बैगन तऽ मंगनियो में नहि लेबै रे। हाँ? हमर ओतऽ जे खेत छै, ओहिमे बैगन तऽ हम कुत्ता बिला के खिया दै छी। है तऽ कथी लए लै लए आलू? जाउ ने, उएह बैगन। भोज छै ने, भोज छै। भोज छै तऽ बंगला में लेबऽ से के दियौ लिअ ने ने। बैगन कनि नीक नीक ताकि कऽ अहाँके देबै। लेबऽ के खोलि कऽ लिअ। एमे से छाट के ललका ललका सब देबै? छाँट के नहि देब। 2 रुपया किलो देबै, देबै? नहि, नहि देब, जाउ। नहि देब? नहि देब। ए भौजी, पहिले बड़ नीक बात करे, बुझलही? जहिया से जे भैया बाहर गेलै कि ने, तहिया से आब छिड़ियाइ है। हाँ। जाउ। लैके मन नहि बहाना खेले 2 टका आबैया अथी चबूतरा हल्ला करै। ए हल्ला करे ना, लेबे लायल छै। 2 बेर 2 टका किलो देबै, देबै? जाउ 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 तऽ से जाउ। रे, ई कते घमंडी है लेबाक रे? छै तऽ लिअ, 50 रुपए किलो छै, 5 रुपया कम कऽ दऽ, 45। घमंडी है का कहै छियै? 45 टका में सबटा? किलो, 1 किलो। 45 रुपया में लेबै रे? 45 टका में तऽ काजू दै छै, 1 किलो काजू लेबै? जाउ ने, इएह खा कऽ मोटायब। ओहिसँ नीक माछ किया नहि खायब? 20 टका किलो माछ दै छै। तऽ जाउ, हमरे के खस्सी जाउ। एक ने 2 टका किलो खस्सी मिलै छै। जाउ ने, खस्सिए भूखल खायब, नहि लालू आ सब्जी। शाकाहारी छै भोजन। भौजी है, ई जे है बलोकिया बैगन है? नहि, देहाती बैगन छै। देहाती है रे दोस्त। लकुआ मारा जे लाभ दे दे दे, हे लम्बा लम्बा छै, हे मोटका। हाँ। है तऽ जा, उठा उठा बस। देखियौ, खाओ भए गेल छै। उठा ने, जा ने, जा। तिनाइ भए गेल छै, तिनाइ तिनाइ। आ ई कोबी केना है? खाइ छै। अरे भाई, दोस्त, ई दुनू छोरा फेर आबि गेलै एहिठाम। हाँ? ओ भैया। भैया। से बैगन सब में पोलियो मार देल छै, नकुआ जगह ना करे हो। अरे साल। तहसँ परेशान करै छै, मारू। परेशान करै छलौ? ए पाइ दै छै ना, 2 टका किलो। अरे भागला कि नहि भागला? परेशान परेशान कऽ देबै। परेशान करै छल? हल्ला करै। हे, अहाँके कामे छलौ। अहीं बेचू, हम नहि बेचब। आ तऽ के कहलक बैसै लए? हैं? एते सुन्दर नुआ पहिर के एबै तऽ छोरा सब तंगे करत ना, हैं? एकरा कहै छियै कि हम बेचब, एक रत्ती चाह पीबै लागल कि आबि गेला बैसै लए। इह, आब देखियौ कोन छोरा आबै छै। हे, कथी देखै छौ? जा ना, हैं? भीड़ लागल छै कि तमाशा लागल छै? जा ना, हैं? हमर कन्या सबके भौजी बा। ए बुआ, जो ना। बैचो, आइ काल्हि नीक कन्या करनाइ सेहो आफत अछि। ई हमर धंधा है। कहू तऽ, कने कालके लेल आबि कऽ बैसिए गेलै, ताहिमे की भऽ गेलै यौ, हैं?